अरे गोलुआ मोलुआ तोलुआ सोनुआ बिटू रे। की भए गेल काम सबटा कयल? कोन काम? मोबाइल लए कऽ बैठ गेल ह। कोन काम करी आइ ते नहीं मालूम है कोन दिन माई। मगर तरकारी और लाभ ल सबटा बाड़ी से। हमरा बुते नहीं बहुत के बड्डे हमर फक फक करिए अथी फेर मंगलवारी है। ए सब दिन फेर तोरा रवि मंगलवारिये रहतै। रहै छौ, सोमवारिये आ शुक्रवारिये आ काम करे ला हमे तरकारियो नहीं लाबली। नहीं लया हम कने जाओ ना माए। लय अनुगन बैठल रही 12 टा बहाना लगबैत रही। नानी से बते बेटा रे। अरे सोनुआ मोनुआ गोलुआ रे बिट्टू, अरे फोन कर रे नानी को। अरे गोलुआ रे गोलुआ रे, चल गोलू फोन करी छी। हेलो हाँ मागे गोर लगी छी आओ। हाँ बड़ बढ़िया छै, तू केना छे? यो गुलटेन में आओ हमरा कोरा में आय। हाँ आइ अथी मतलब आइ बैठारियो छु आइ आइ की मतलब 2-3 दिन सप्ताह में तो हम बुझी बढ़िया से बैठारू में रहै छियौ। 2-3 गो पबनी उठा लेने छियौ, मस्त में रंग बिरंग के चीज हमरा खाए के मिलियो गे माँ। आ बुढ़िया बुढ़िया तऽ आइ मस्त में काम कर रहल हो, हम फ्रीए छियौ। आइ भरि दिन दुनू मतार बेटा रहब गप हाँकैत फोन में। अरे बेटा नानी से बजबी, नानी से बजबी बेटा, ले बजी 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 बाजी ना बेटा। हेले गुंडा बात करो बोलो नानी ले जाएगा रे गे माँ तोरा लागिन कौन नहीं हाँ। कोनो काम धंधा नहीं के माँ, आई भरि दिन चुप बैठारवे में हम आई तो मस्ती में बात करब पैक ल लै छियौ भरि दिन वाला 24 घंटा तक ना आई लगले रहबू तोरा से बात करते रहबू हम। एकटा काम धंधा नहीं, काम धंधा करते करते देह अथी भऽ जाय हमरा माँ के, ताहि दुआरे की भऽ जाइ है खाली पेट रहे तखन डाइटिंगो भऽ जाइ आ कनि नीक नीक चीज कनि लास्टमे खाइ छी तऽ डाइट वाला सामान सब सेहो मिल जाइ आ रेस्ट सेहो भऽ जाइ शरीरके हमर। हाँ अगे माँ गुलटन माँ के लागी ना, गुलटन माँ के लागी एकटा और बढ़िया वाला बल्ला बना दही। आ एकटा जे बना देली बल्ला वो हमरा नहीं ओते पसंद पड़लो हेतै गे माँ। आ हमरा लागी ने बढ़िया साड़ी रखे मागे हेतै ले रख। कहलकै जेने रोगी का मन भावा तेने वैद फरमावा, जेने माय छ तेने बेटी छै। हमरा माया से बात नहीं करू ई तो न के बात कर हमरा माया से त रोगी वैद फरमावा फन्ना छना फक। से एहन पाबनि कए के की हेतै? भात दालि में 50 टका पड़े जे तऽ तोरा पाबनि में पड़े जो 150 300 टका। सेव रे समतोला रे अनार रे किचमिच रे दालचीनी रे तहन पापड़ रे। ई छै छोरा कोनी एकर बात सुन सुन के। तऽ की करिए छोरा के घोड़े ही पकड़ लेलिए। कनी घुमा जो बेटा जो जो घुमा तू बाबू जो जो बेटा जो। या ये सुनू ना 1 किलो हाँ। सेव ले लेब, 1 किलो समतोला, 1 किलो अनार, एक हाथ किलो लगा। एको किलो होत नहीं तो दही ले लेब आ रसगुल्ला ले लेब के आधा किलो। दहियो त रसगुल्लो? हाँ। मुँह त लगे जे चोकनी जे चोकंदरे जकाँ। जाओ ना ये ल लेब आधे 1 लीटर दूधो ल लेब आ सब वैसे खीर बनाऊ। और एते चीज खेबी? त पबनी कइने छी त खैबे नहीं, इहे चीज सब त खाई। तब हाथी के बच्चा जकाँ भेल जाइ छी की। मैं आगे माँ के लेके बारी में हुआ अबित होते। चुप ना ई करे छ ई बला रे। रे कथी लग गदा कर जे कदला बच्चा के कनबै छी लान। पैसा दही ना, जो एकर बना मेजन खाना आना पड़तै ना। देखी त डर भेल गो दुनू पैसा न करी एहन पाबनि कए के की हेतै हे सूरज भगवान। कथी लहला करै छी हमरा? लग रहा हम देबै छी ओना के हमरा पैसा ला। कतऽ से एकरा हम पैसा देबै? कोनो समय गे पैसा ला पैसा ला, कतऽ से लाबबै हम पैसा? फगुनिया हमरा लगा देलियै छोड़ा के लए गेलियै ला ना एकरा नहीं आनि देबै फेर रुसि रहतै। रे तोरा बो के भनता में हम नहीं सकबो रामलाल, उजैर जेबै। अगे एकेटा तऽ बहोरिया छै, तब तऽ तोरा एना दूटा बो ककरा रहै छै? सबके तऽ एकेटा ने रहै छै। ना ई करते दूटा। एना सुन, ए भनता वाली के गप मोबाइल में हम सब सुनै छलियै। हम बाड़ी गेल रहियै, हम कोन्टा लऽ सुनै छियै ठाढ़ भए कऽ। ई मायके की कहै छलो, माय गे हम काम करै खातिर आइ मंगलवारी करै छियै, काल्हि सोमवारी करै छियै, परसू शुक्रवारी करै छियै, हम काम नहि करै छियै। हाँ, मोबाइल में फोन करे छले हम एलियै तऽ से कहै हाँ, छलै। हम खाय खातिर जीराय मतलब अपना खातिर माओ के फोन नहीं कर सकै हम छी। सब गप सुनै छलियै ओहिठाम से ठाढ़ भए कऽ, कान से सुनलियै रामलाल। हाँ, एकरा तऽ ना ढुका फरकी लागे कि आगे उजाड़े पर कहिए। लागि गेलौ खबारी घरमे। आ ये पबनी करै छी कथी लागे घरे सब परिवार पाबनि में लगे। 2000, सब पाबनि में 2000। ई कलर करे ले आयल छी हमरा घर में और जे ले आयल तऽ सुन, आब ये पाबनि के सामान सब ये तोरा कीन के आनऽ पड़तो। हाँ। माय के फोन कए के कही, माय गे एकटा पाबनि के दर से 1500 टका भेज दे। हाँ। आ तब पाबनि जते मरि जो तते कर। हम अपना माँ के कहिया? नहीं तो हम अपन डी डाबर बेच के तोरा खिया दियो। काम क्या करतो ई राजकाज? ई फोन पकड़ने छै, फोन। हम ने कहै छियै एकरा अगर जचाबिए काम डॉक्टर लए करै जाके एकरा चीनी बीमारी ने से साबित है। कोनो ठीक ना छौ। अहाँ सब चाहै छी चीनी बीमारी भऽ के मर जाए। चीनी बीमारी भए जेतै तऽ चाय बनबै लए दोकान से किनो तऽ नहि पड़तै। हम बुझि गेलियै अहाँके दुनू खाली गोटा मीठा चीज खाइ खराब छै। छियै। मीठे चीज पर चढ़ि जाइ छै एकरा। कोनो बीमारी ने भए गेल छौ। आइये। भैंस मोट ई के घर दुआरि धन लगबो कर सम्पत्ति छौ भैंस मोट जकाँ। आब अहाँके और भेल कोन काज खाइ तऽ गोइ क्या बुढ़िया? गोइ। तो तोरा पति कद के हो क्या पोलियो मार देना है ओनी मोटाई छी तू। तोरे माय के मारतो पोलियो। हमरा मार के नहीं केहन मारते, मारत? लेकिन तोरा जरूर मार देतो बुढ़िया। माय गे, सुनै छी, देखी। एकरा खाइ छी खाली एकरा- आइ उठबै छी हमर। एकरा माय के नहीं मारना छै, एकरा दादी के पोलियो मारना छै। तऽ बुझल छै देखना रे। दादी के मारती पोलियो हाथ कते हमरा? छुटल छै, हाथ कते छुटल हैं? छै। अगे हे मारे नहीं छै, देखै छी, प्यार हमरा करे छै। पहिले मार। बुढ़िया मारे ना पड़ि रे। प्यार उ राति के मार देलियो फाड़ के ले घर में। प्यार करे छै, मारे नहीं प्यार छै। करे छै। हमरा बस घर वाला हाथ घर वाली के छुटल छौ। झगड़ा होय तऽ बुढ़िया बीच में कथला बोल। हे सुनू तऽ जाबेर छोड़ा से बच भगवान जा, की झापड़ कहै मार देतौ। भगवान की कहै छै, माय गे 10 किलो 5 किलो हमरा लड़ुआ सेब संतोला खजूरिया चढ़ा। हाँ, कहलकै खाय के मन अपना गोसैया देलक सपना अपना लगै छै ने खाय के गज मोटे ए? भए गेलै। कहलकै नहि पान तऽ भैंस पान के मोट। डंटियो हमरा चढ़ब ने गे माय। हाँ, कहै नहि पान तऽ पान के डंटी। चल जाऊ बुढ़िया घर द्वार छोड़ के अखन। जा नहि छौ तऽ ककरा सुनबै छी? घर द्वार छोड़ के चलि जइयै, बाद में घर बनेबी। हाँ। पुलिस केस कर बुझा के तब कही बुढ़िया तू हमरा ना मारी छलियै। गए हम पुलिसो के ना गुदा नहि छी। की करतै पुलिस? अपना ढंग से तू चलबी तोरे थुरतो, तोरे लाज लगेतो। एगे एकर बियाह आइ छलै ओना कंचनपुर दिसन आ भए गेलै हमरा कपाल में सटा गेल। उ तऽ हमर नसीब फूटल छलै जे बुढ़ी मचरा तोरा से बियाह भऽ ना गेल। तोहर नसीब नीक रहो, ओकर नसीब फूटल रह गेल भैंस मोट। एगे अखनी तक तरहथी बुढ़िया। पकड़ा देने। बुढ़िया तोरा ना हम अभी भादो के बोल जगह पटकबा उठ गेलियौ कहूं तऽ। हमरा? हाँ। हमरा पटकल जे 8.5 थाना में तोरा हम पूछिए। एगे सगाई सुन, भी हे, तोरा हम सुन, सगाई हे, देबौ। हे, सुन। बुझले? अरे, अरे, ना, ना, मार तोरी का। एकटा जे छै से अथिये भए गेलै तऽ एकरा की करबी? सुनू। हाँ। देवता पितर के अहाँके जे जुड़ैया ताहि लऽ कऽ पूजा करू, ओहिमे प्रसन्न रहै छै। आ कहबै देवताके नहि डाला भरि सोन देबो, एकटा नरहा हाथी देबो, अहाँके 4-5 टा राज दए देबो, तब देवता खुश होइ छै? नहीं होई, लेकिन तैयो पेटे में तो खाई छी, पेट से फाजिल थोड़ी ना देवते खाई। खाई छै, देवता खाई छै कुछो। हैं? आ ये पबनी केने छी तऽ फल फूल नहीं लाबे, कभी लाबेला तऽ कथी कभी लाबेला। जाइ छियै 5टा ले आनबै, अहाँके चढ़ा देबै, खाय पिलाब तब भात खायब। रे जो 2टा सेव लए लिअ, 2टा अंगूर लए लिअ आ चलि आबिहे जो। ला चाभी ला जाइ छियै, अथी ट्रंक खोलि के लए लेबै पैसा जेबो। हमरा ट्रंक में? तऽ हमरा कतऽ छै पैसा? बो के फैसिलिटी छौ मूल के। आ चाभी ला, तोरा से सुनै छी ना? खोलबै आ पैसा लेबै। खिया के मैं भैंस आगे। मोट। हम खैबे ना करबू बुढ़िया, हाँ। तू ही खो के जो। कुछो छै तऽ एकटा बात कहबो, हमर कनिया जब वो नहि ठोने छै जेना लगी दुर्गा महारानी। कलर बना देलको, कलर आ दुर्गा महारानी तोरा तऽ बना देतो ओसरा बुढ़िया महारानी। ना घर वाला घर वाली के प्यार देखी तोरा बुढ़िया के छाती पर रे सांप बेसी पैसा लौटे। नहीं निकालिए। यौ, बुढ़िया, 100 टका ले बोल लिअ। ना करी बुढ़िया, तोरा सराध ना, ना, करबौ। कथी कथी लेबही? ओकरा से करी लड़ाई करै छी। हाँ। मरतो तोहर माय मरतो, एकटा उ लखबा जे पकड़ने छौ तू दादी। मरबी ना तो तोरा मुंह में ना हम घी धऽ देब। एकटा बुढ़िया जे बिछौन धरने छौ, गुड़ैक गेल छौ दादी, उ मरतो, तोहर माय मरतो, तोहर मौसी मरतो, हम किया ने मरब? तोरा कुल खानदान के पीर कुटबो हमे, सराधी भार देबो हमे ने से कए के मरतो। तो गाड़ी पढ़ के ऊपर ऊपर मरतो, कुल खानदान हम भार कए कए देबो। होया ले चाबी ले। ला ने। एक सौ कते पैसा टका। निकल? 100। आ बेसी निकालना है भी तो बुझि जाइ साँझ खिना। आ 10 टका ले लियो, मैगा दी चटपटी छै। जो लए खा लिअ जो। की करबै, घरके लल कए देल हमरा ई भैंस मोट जहिया से आयल। पाबनिए पाबनिमे 1000 रुपैआ खर्चा, घरमे नून नहि यऽ, नहि तेल यऽ, हम कथी लए कऽ करब? हम खबर कबे अबरी सभटा पाबनिके सौंपि दै, आ नहि सौंपतै तऽ हम पठा देबै नैहराके, ठोंठ पर हाथ देबै, हमरा पठा देबै। हम तबाह कए देलक हमरा। प्रणाम, गोर लगै छी। हम पूजा जनकपुर वाली और दर्शक बिन अपने सब देखलिए वीडियो। वास्तवमे जे कहै छथि जे देव पितर जे अहाँ मतलब जोन भगवानके अहाँके श्रद्धा लगे अहाँ पूजन करै छियै, तऽ पूजा करनाइ बहुत बढ़िआँ बात छै। हमरा सबके धार्मिक सांस्कृतिक के धरोहरे छै कि जे मतलब मिथिलाञ्चलके जे एतेक मतलब संस्कृतिसँ भरल पुरल हमरा सबके मिथिलाञ्चल सभ्यता छै, हिन्दू सभ्यता छै, ओकर मतलब बखान नहि करि सकैए। बहुत जे भी अपन अपन कुल देवी, जे भी अल्लाह, ईश्वर आओर जे भी भगवानके अहाँ सब पूजै छियै, पूजू, मुदा जरूरी नहि छै कि अहाँके 10 किलो मिठाइ आ 10 किलो फले फूलसँ पूजा करऽ पड़तै। कहावत छै मिथिलाञ्चलके एकटा कि पान नहि तऽ पानके डंटियोसँ देवता खुश भऽ जाइ छै। श्रद्धा मनसँ पूजा करबै तऽ कहै छै कि गंगा स्नान जाइके जरूरत नहि छै, मन सच्चा तऽ कठौतीमे गंगा, घरमे भी गंगा प्रगट लै छै। तऽ ताहि दुआरे छोट छोट बातके लऽ कऽ घरमे विवाद नहि करी आओर पूजनमे एकदम निष्ठा, एकदम श्रद्धाके भावनासँ पूजन करी। आओर साथे साथ फास्टिंग रखनाइ, उपवास करनाइ भी हेल्थके लेल बहुत बढ़िआँ होइ छै। हफ्तामे एक दिन उपवास करऽके चाही, चाहे भगवानके नामसँ होइ या फिर ओनाही फास्टिंग होइ, करबाक सेहतके लेल बहुत बढ़िआँ होइ छै। एकर इंटरटेनमेंटके रूपमे साथ साथ एकटा सन्देश भी हमसब देने छी कि भगवानके पूजन एकटा निष्ठा श्रद्धा भावसँ होइ छै, मात्र सेव समतोलासँ मात्र नहि। ताहि दुआरे निष्ठा भावसँ पूजन करी। सेव समतोला, फल फूल, अनार आओर लड्डूसँ भगवान खुश नहि होइ छै, सच्चा दिलसँ आओर श्रद्धा विश्वाससँ आओर मनसँ होइ छै। जय मिथिला, जय मैथिल।